माथा पर मोटरी। जय श्री राम। नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी। आइ हमसब टीवी टुडे में अंतर्गिरी परिक्रमा विशेष लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी। अखन हम भानु चौक लगमे उपस्थित छी। कहल जाइ छै जे 15 दिन परिक्रमा अहाँ अगर नहि घूमल जाइ छै तऽ ई पाँच कोसी, जकरा अन्तर्गिरी परिक्रमा कहै छी, ओ अगर घूमै छै तऽ 15 दिन परिक्रमा घुमलाक जे छै से फल भेटै छै। ई परिक्रमामे अहाँके लाखों लाखके संख्यामे जे छै से अहाँके सहभागी रहै छनि श्रद्धालु भक्तजन सबके। कहल जाइ छै जे ई होरी अहाँके तऽ ओहि दुआरे मिथिला क्षेत्रमे नहि होइत अछि जे मिथिलामे जब तक अहाँके होलिका दहन नहि होइत अछि होलीसँ एक राति पूर्व, तब तक अहाँके जे छै से मिथिला धाममे होली नहि मनाओल जाइत अछि। होलिका दहन जे होरी ओहि दुआरे होइत अछि जे असत्य पर सत्यके विजय भेल अछि, ओहिके स्मरणमे जे छै से अहाँके होली उत्सव जे छै से धूमधामके साथ मनाओल जाइ छै। अखन हमसब देख रहल छी जाहिठाम अहाँके हजारो हजारके संख्यामे जे छै से लाइन अपने सब देखैत हेबै। पाछाँ पहिने एकटा देखै छलियै जे बूढ़ पुरान आदमी सब छलखिन, जे सीनियर पर्सन, ओ सब मात्र घुमै छलखिन। आब आइके समयमे आस्था एतेक बढ़ि रहल छै कि छोट बच्चा जिनका छै ओ हाथमे लऽ कऽ अगर 15 दिन नहि जाइ छथिन तऽ ई अन्तर्गिरी परिक्रमा जे छै अहाँ सबके पंचकोशी घूमल जाइ छै। ई पंचकोशीके अहाँके एतेक महत्व अछि जे प्रभु श्री राम जखन विवाहके समयमे आयल छलखिन तऽ ओ एकदम दोहारि दोहारि जाकऽ अहाँके मतलब भेँट कयने रहथिन। एहिठाम 5टा एहन पड़ाव अछि जे ई पंचकोशी अगर घुमलासँ अहाँके ओ पाँचो जे छै से जनकपुर धामके पाँचो पड़ाव जे छै से अहाँके चलि अबै छै, जेना गंगा सागर भऽ गेल, गोरधोइ पोखरि भऽ गेल, विवाह मण्डप सब, एहन एहन कऽ कऽ अहाँके 5टा पड़ाव मुख्य मुख्य ई जनकपुर धामके अछि। तऽ एखन हमसब एहिठामके श्रद्धालु भक्तजन सबसँ बातचीत करब जे ई सब आइ अन्तर्गिरी परिक्रमा सम्पन्न कऽ कऽ आइ ओना कहल जाइ छै जे 12 बजे रातिसँ ई लाइन अपने सब जे देख रहल छियै, जखन होलिका दहन 12 बजे रातिमे होइत अछि होलीसँ एक दिन पहिले, तऽ ओहि समयसँ जे छै से एहिठाम अन्तर्गिरी परिक्रमा शुरू भऽ जाइत अछि। साधु सन्तके खास कऽ कऽ विशेष रहैत एहिमे श्री राम भगवानके नारा लगैत अछि। आ अपने सब देख सकै छी जे एकदम सब गोटा जे भोरेसँ नहा सोना कऽ अहाँके खालिए पैरे घरसँ निकलि कऽ ई अन्तर्गिरी परिक्रमा अहाँके कयल जाइ छै। तऽ एहिठाम हमसब किछु एहिठाम जे घुमऽ आयल छथिन हुनका सबसँ बातचीत करऽके प्रयास करब, हुनका सबसँ विशेष जानकारी लेब जे अन्तर्गिरी परिक्रमा अहाँके क्या घुमल जाइ छै, की महत्व अछि। तऽ विशेष जानकारी हमसब लै छी। तहिना हमरा सबके बीचमे अखन एक आदमी जुड़ि गेल छथि। अपनेके नाम की भेलै? धीरेश कुमार साह। ई अन्तर्गिरी परिक्रमाके अपना सबमे की महत्व छै, किया घूमल जाइ छै? सबसँ पहिले चांदनी जी, अहूँके और अहाँके समस्त टीमके होलीके शुभकामना। अन्तर्गिरी परिक्रमा अपना सबके कहै छै पूर्व कालमे रामजी आयला स्वयंवर कालमे तऽ अपन सबके नगरके परिक्रमा केलखिन। ताहि समयमे जतऽ जतऽ गेलखिन रामजी, वही हिसाबसँ वही प्राचीन धरोहरके मानि कऽ अपना सबके अन्तर्गिरी परिक्रमा होइ छै। ओहिसँ पहिले की होइ छै, मिथिला बिहारी जीके डोला उठै छै, जेकि अपने सबके हनुमान नगरसँ शुरू भऽ कऽ कोचरीसँ शुरू भऽ कऽ हनुमान नगर अबै छै, ओहिसँ कलना जाकऽ फुलहर जाकऽ ओहिसँ सबे पचकोसी जे 15 दिनके परिक्रमा छै से होइ छै। ओहिके बाद सम्पन्न करऽके लागि कोनो चीज तऽ चाही, तऽ अपना सबके जनकपुरमे आबि कऽ जेना रामजी जे घुमलखिन स्वयंवर से अथी समयमे, ओहि समयके मान्यता रखने छथिन कि जेना रामजी जे 5 कोसीके अपना सबके छै अन्तर्गिरी, से घुमलाके उपरान्त ओहि 15 दिनके कयलाके बाद जब अपना सब अन्तर्गिरी परिक्रमा करै छी तब ओ परिक्रमाके पूर्ण मानल जाइ छै। आ ओ पूर्ण मानलाके बादमे ही अपना सबके फलित होइ छै। बाई चांस कहियो आदमी नहि जा सकलै 15 दिनके अन्तर्गिरी परिक्रमामे, तऽ अपना सबके ई अन्तर्गिरी परिक्रमा भी घुमलासँ फल जे मिलै छै 15 दिनके, से ई एक दिनके परिक्रमामे चाहे 3 घंटाके परिक्रमामे कहू कि वएह सम्पन्न अपना सबके मिलै छै। तऽ तेहन बात छै। आओर अपना सबके तऽ बहुत जगह छै अभी जनकपुरमे, धीरे धीरे देखल जाउ एगो श्मशान घाट छलखिन हँ, तऽ भूतनाथ मन्दिर बनि गेल छै, देखऽके जगह छै। ओनाहिते गंगा सागर भेल, ओनाहिते अपनेके अभी बहुत एहन जगह छै जतऽ अपना सुन जा सकै छी। जानकी मन्दिर भेल, राम मन्दिर भेल, एहने किसिमसँ छै, से के लेकर ई अन्तर्गिरी परिक्रमा जरूरी छै। कि अपना सबके हिन्दू धर्म आदमीके सबके लागी आ मिथिलावासी सबके कहि सकै छी विशेष कऽ कऽ कि अन्तर्गिरि परिक्रमा कयलाके बादेमे अपना सबके होली मानल जाइ छै आ होली मनाओल जाइ छै ओहिके बिहान भेलै इएह छै। कतेक सालसँ अपने घुमै छै अन्तर्गिरि परिक्रमा? हमसब तऽ बचपनेसँ कहि सकै छी, बाबू माय जरे अयली, ताहिके बादमे अकेले साथी सब जरे अयली, अभी परिवार जरे आबि रहल छी। केना क्रमिक देख रहल छी कि आस्था बढ़ि रहल छै आओर ओहिसँ वृद्धि भऽ रहल छै? अब धीरे धीरे तऽ आस्थाके साथे साथे अब नया युवक सब आयल छै, किनका ओ सिखलो छै, ओहिमे अपन प्रशासन सब हाथ देने छै, समय मिलेने छै, रखने छथिन, ओहिके लागि हुनको सबके धन्यवाद। लेकिन धीरे धीरे बढ़ि रहल छै, क्रमशः कभी काल बढ़ै छै कभी घटै छै, लेकिन बढ़ले छै कहऽ पड़लै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका हमसब एते जानकारी के लेल। की नाम भेलै अपनेके? नमस्ते, हमर नाम शोभा साह भेल। घर कहाँ भेल? मायका बिस्पिटी, ससुराल ई जनकपुरमे भेल। कतेक सालसँ ई अन्तर्गिरि परिक्रमा अहाँ घुमि रहल छी? हम मतलब बचपनेसँ मम्मी पापाके साथमे, ताहिके बादमे शादी भेलाके बादमे अपन दुल्हाके साथ। अहाँ की बुझै छी अन्तर्गिरि परिक्रमाके बारेमे? ई परिक्रमा मतलब जहिया राम सीता जी राम जीके शादी भेलखिन तऽ तहिएसँ मतलब परिक्रमाके घूमै छथिन सब कोइ। 15 दिन घुमलक आ 14 दिन, 14 दिन घुमलाके बादमे ई नहि घूमै हइ तऽ फलित नहि होइ हइ, ओहिके लागि 15 दिनके पूरा 14 दिन लगा के आइके परिक्रमा गिरि परिक्रमा 15 दिन होइ हइ तऽ पूरा फलित मिलै हइ आइके दिन। कतेक उत्साहित रहै छी अन्तर्गिरि परिक्रमाके लऽ कऽ कि एतेक हजारोके संख्यामे आदमी सब सङ्गे घूमऽके मौका भेटै छै? बहुत बहुत। हाँ। कते बजे भोरमे निकलै छी अहाँ सब घुमबाक लेल? हम 6 बजे निकलै छी, घुमि कऽ गेली, ताहिके बादमे हमर सास ससुर निकलल तऽ आ डोला मिल गेल तऽ ज्यादा खुशी मिलैत रहै। डोला जब तक दर्शन नहि भेल तब तक कनि। हाँ हाँ, मिथिला बिहारीके डोला मिल गेल तऽ कनिका ज्यादा एक्साइटेड महसूस भेल। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका। तहिना हमरा सबके बीचमे एकटा आंटी जी छथिन, की नाम भेलै? सुनीता सिंह। अपनहु घूमल छियै ई 15 दिन परिक्रमा? हाँ, 3 बेर। 3 बेर घूमल छी? हाँ, 3 बेरी। बड़ा महत्व है हिनकर परिक्रमा के। इहो तऽ बराबर गाँव है, घर है तऽ घूमबे करै छै। ई 15 दिन परिक्रमा जे नहि घूमल जाइ छै से आइ अन्तर्गिरि परिक्रमा घूमल जाइ छै। कैला घूमल जाइ छै जनकपुरमे अन्तर्गिरि? धर्म के रास्ता है, धर्म के रास्ता है। लोग कहै छै भगवान पर जाइ छै तऽ 3 बेरे घुमले छी तऽ दूरा पर, घरे, अङ्गनामे 3 रंग अबै छै। केना अपना महलमे लोग जाइ छै? हँ हँ हँ, महत्व होइ छै, महत्व। अखनो तक अपने घुमै छी? हँ, घुमै छी, घुमै छी। घर दुआर है, बेटा पुतोह है तऽ घुमबे करै छी। चलू, अहाँ के की बुझै छी? अहाँ सब नव पीढ़ी सब कहै छै जे आओर विशेष बुझल जाइ छै, की बुझै छी अहाँ ई 15 दिन परिक्रमाके बारेमे आ खास कऽ अन्तर्गिरि परिक्रमा? ई अन्तगिरि परिक्रमाके तऽ बहुत बड़ा महत्व छै, बहुत सदियोसँ सब घुमैत घुमैत आबि रहल है। आब हमहूँ सब सोचै छी कि हमहूँ सब अपन, जेना हमर सास भेलखिन ओ घुमलखिन, तऽ आब हुनका साथे साथे हमहूँ सोचै छी जे अपन धर्म किछु कमा लू आ औरो लोकके भी सलाह दै छी कि आओर दिन 15 दिनके नहि घूमल होइए तऽ कमतीमे इहो परिक्रमा अहाँ घूमू, ई घुमलासँ अहाँके बहुत ज्यादा धर्म होयत। हमर श्रीमानो छथिन सङ्गमे, ओ सब पीछे छथिन, आओर सास छथिन, ई ननद भेलखिन, सब गोटा सङ्गे घूम, सब आदमी सङ्गे छियै, ससुरो छथिन ओहो पीछे छथिन। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। ई सब गोटा सब परिवार एहिमे ई अन्तर्गिरि परिक्रमा अहाँके घूमल जाइ छै। छोट अगर बच्चो रहै छै हुनका कोरामे लऽ कऽ घूमल जाइ छै। बहुत तहिना हमसब बुझलहुँ हेँ जे एकटा आस्था छै आदमीके, एकटा श्रद्धा अछि जे प्रभु श्री राम जी अहाँके जाहि प्रकारे घूमल रहलथिन ओहि प्रकार जे छै से आइयोके 21वीं शताब्दीमे जे छै से अखनो ई घूमल जाइ छै आ एकदम आस्था जे छै दिनोदिन बढ़ै छै जे ई घुमलासँ आदमीके जे छै से बहुत फलदायी होइ छै आ ई अहाँके घुमबाक सबके जरूरी छै। आ देखियौ एतेक आस्था अहाँके बढ़ि चुकल छै, कतबो कहै छै आदमी आगाँ अहाँके आबि गेलै लेकिन अखनो आस्था वएह अछि। तऽ एकदम अखन देख रहल छी जे सब गोटा अखन घुमि रहल अछि। अखन ई आइ ई अन्तर्गिरि परिक्रमा पूरे दिन चलत, जिनका जतेक बजे समय भेटत ओ अहाँके जे छै से जनकपुर धामके पाँच कोसी पूरा कऽ कऽ आ काल्हि धूमधामके साथ जे छै से जनकपुर धाममे अहाँके होली पर्व मनायत। इएह एकटा खासियत अछि अपना मिथिलामे जे अन्तर्गिरी परिक्रमा जब तक नहि घूमल जाइत अछि, जब तक अहाँके किशोरी जीके डोला जनकपुर धाममे नहि अबैत अछि, तब तक होली महोत्सव जे छै से अहाँके जनकपुर धाममे मिथिला क्षेत्रमे नहि मनाओल जाइत अछि। तऽ अखनके लेल जे छै से हम टी वी टुडे से विदा लेब, तब तक अपने सब टी वी टुडे देखैत रही। नमस्कार।